तोरा तैयो कहने रहियो नहि, आखिन तो कहै छियौ नहि करबो तऽ नहि करबो। हम तैयो पूछि लेने छलियो हँ आ आयो पूछि लेलियो हँ। हाँ। तू नहि कऽ देबहो ने नाम पर? नहि कऽ देबो। तऽ जाइ छियो हम केस कऽ दियौ। ए, जाइ छियो। तऽ केस के धमकी तू हमरा दै छी? तऽ अपने मने जब जब रो केस पर- केस के धमकी है फेस के। हाँ तऽ कथी? ओहन ओहन केस हम कते फेस करने छियै। जो जो कर गा। बस बस बस, ओते नहि फुदका। हम नहि फुदकै छी, फुदकै छै आ कुदकै छै तू। कटकी केने हो तोरा, उड़ै छै तू तऽ उड़ ग बेटा, उड़ ग, जते मन हो तते उड़ ग। जब जे चप्पन पड़ही ने तब बुझी केस कथी है। तो जो ना सार अदालत जाइते जाइते ने बूढ़ कऽ देलियौ तऽ फेर कहै ले। बूढ़? हाँ। ओ सोझ औरी से नहीं घी निकलती तो ओकरा टेढ़ कऽ के निकालबै, लेकिन निकालबै। हाँ, कर ग टेढ़, टेढ़ कर ग तू। हाँ। देखै छियौ तोरा बुते केना भऽ जाइ होके। भऽ जेतै। होते अभी जब तक काल्हि तू हमरा अपने मने नाम पकड़बह बिन कहले। काल्हि है? बिन कहले। हाँ हो। अच्छा ठीक है। हाँ तऽ जा ना। हाँ तऽ जाइ छी। हाँ तऽ जा ना, जा। आ नहि जेबही तऽ कथी करबै रे सार? मारबो सार एक थप्पड़ किने जाना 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 करैत रहै छै। कनी हाथ कंट्रोल कके पंचायत के बात आव कि नहीं? आ बुझाय हमरा बैंडो बनबावे पड़ते जभी तभी जे हाथ छोड़ी छता तेना हमरा बुझाइया। हाथ छोड़ लियो अभी? हाँ, तो अब हम हाथ उठेला तो एक मतलब ले मार देलियो, आप कहि देलियै हाथ छोड़ देलियै तऽ ले मारि देलियो। रुका। हाँ जो केस कर दे। हाँ केस करबै आ तोरा पर खूनी मुद्दा लगबे, बुझला नहीं? ए खूनी मुद्दा लगेबी? हाँ। तऽ ला सार खून निकाले दै छियौ। ए। तब खूनियो मुद्दा लागि जेतौ हमरा साहस से पर। फाजिल नहीं जा, जा जा। जो ना। हाँ तो जेबी नहीं। सार मुद्दा के बारे में तू जानै छै बेसी हमरा से रे। खूनी मुद्दा कहाँ न लगेते साले कहीं के। अरे मार लियो अखनी तऽ के होगा भाई मुद्दा लगबैया। जहिया से छोटकी गेलै अब फोनो नहि करै है जे हँ केना छै दीदी, नहि छै, आ माइयो नहि फोन उठबै है, कतहु चलि तेल ने तऽ गेलै। आइए दीदी एकटा बात कहै छियै। कथी कहै छ? अहाँ तऽ पंचायत में नहिये गेल छलियै। कैले जाउ हम? आइ सब घिनवा घिन करै छै, हमरा ओ नहि निमन लगै है। ओहि दिन के पंचायत में हम देख लेली, भऽ गेलै, हमरा मन भरि गेल। तऽ नहि गेल छल तऽ हम कहै छी अहाँके भैया जे कहै छल 3 लाख कर्जा है बोलू आँय, ई ठीक बात बुझाइ अहाँके? झूठ बजै छलै तऽ। तऽ कथी कहू पंचायत में? आँय भाई हमरा नहि गेल बचबै ला, ताहि खातिर हम घर में ताला मारि देने छी। ए से बात है तऽ भैया ओहि दुआरे झूठ बाजि देलकै पंचायत में आँय? हाँ हाँ उहे दुआरे झूठ बाजि देलकै। ओना तीर तऽ नहि ने देलह तू सब? तऽ हमसब बिना पता में केला ककरो पैसा दिएला से हम तऽ पैसा भऽ गेलै। एकटा बात कहै छी, आइ झूठ बजले आ काल्हि के दिन में सच में कर्जा उठा लेतै तऽ एना में तऽ हमहूँ सब फंसबै ने आइ। छोड़ा छोड़ा, ओते छेछरा पपिया मन ओकर नहि है, बुझलह ना? से ओकर मन में रहितियै ना तऽ जाहि दिन में तोरा सबके भीन केलकै ने ताहि दिन में कहि दैतियै जे एते कर्जा है तीरऽ पड़तौ कहि के, बुझलह? तऽ छछिया पपिया मन नहीं ने तऽ कहियो भैया के अंश बंडा हमरा सबके छुटिया दिएला, आब हमरा सबके जमीन के वर्षा के नाम पर कऽ दी, बुझली ने? ओते दिमाग तऽ छ ने छ, दुनू बच्चा तऽ करबा कथी? हिस्सा हिस्सा पर खाली ध्यान छ आ कैला नहि कर छै से नहि सोचै छ। कैला नहि करबै तऽ अहाँ पहिने आइ? नहि नहि, बियाह दान केलह दुनूटा नहि कते दिन भऽ गेलै, ओहि टाइम में तोरा कहबो केलियै से कमेतै खटेतै तऽ निमन रहतै, लेकिन उ चीज के सुरता तऽ तोरो नहि छ, अखनी तक कमाइ खटाइ छ आँय? से बात हम से जानबै नहि तऽ अहाँके झूठे के टेंशन होको तऽ पहिने हमरा आँय? छोड़ो छोड़ो, ओते नहि बुझबो, आन घर के बेटी छौ ने, आ जकर भाई छै ने भैयारी छै ने तऽ ओकरा कनी रहै है टेंशन, बाप नहि है, काल्हि के दिन में हम ओकरा साथ नहि देबै तऽ काल्हि के दिन में जगह जमीन बेच के खा लेतै आ तब भीख मांगते रोड पर, तऽ तोरा निमन लागैत होतै, बुझलह? अपने मने जगह जमीन बेच देतै, बाप रे बाप, तेना हम सब कते मूर्ख चपाट छियै, आइ दुनू प्राणी कते काबिल है देखलो। काबिल रहै तऽ से देखबे केलियै, एते दिन एला भेल तऽ घर वाला के काम पर लगैत ह तऽ सोच में छ जगह जमीन बेच के आ तब रोटी तोड़। अहाँ सुन के नहीं देखू ने, जगह जमीन हमरा सबके नाम पर करी पड़तै, चाहे अहाँ सलाम से दू चाहे हमरा मुद्दा दिए पड़तै, लेकिन लग के छोड़बै, बुझली नहीं? अच्छा मुद्दा कह के हाँ। अपने के फाट नहीं लिह, बुझली? हमरा के फाट सोच लिह। ये सुप्पा त हमरा सुन के जमीन अहाँ दी नहीं सकत छी आ धरकनिया के जमीन हमरा अहाँ दऽ देबै आँय? ले बुझली एक कट्ठा जमीन फाजिल भेलै तऽ कहली छोटका के पढ़ाई में चलि हम सब छोड़ दिले, आ हमरा सुन के तऽ कहते 9 कट्ठा जमीन हमरा के दऽ दू आँय? नहीं मिलता। कले नहीं मिलता आँय? नहीं मिलता तो नहीं मिलता, अखने तो कोनो भी शर्त माने जाले तू घर वाला के काम पर नहीं लगेबह, जाले पूछबे अभी कमाई खटा है जोड़े चिते है ताले की कहे जथी नहीं करब, नाम पर नहीं करब। ए तऽ से टेंशन अहाँ के बुझाय, अहाँ हमर सास छी कि मतार छै? आप सास बुझह कि मतार, सासो बुझबत होत कहले कि घर वाला के पोस पाल देना छियै, बुझलह? बुझलह दियादनी नहीं यो बुझबल अगर में आरती उतार दे मार के नहीं बुझली ने उतार आरती है ये कर के बना के देबा खाइ ल से त अपेक्षा हम के नहीं न छी आ तू हमरा कहाँ दुना आरती उतारे छ जाओ हमरा सुन के ने सलाह से कहे के छला के सलाह से कह देलिए आ ताले हम के नाम पर जमीन करबै नहीं ताले तक अहाँ सुन के छोड़बै नहीं बुझली ने अच्छा, होते होते नहीं छोड़ी लेकिन केनो कके ने केनो कके जमीन लेबे करबै हम सब जा, दुनू जा। प्राणी मिल के कथी जा कथी जा के जाइ छी ने अच्छा अच्छा, जा बुझ गेले ल लिह बाप रे बाप आ नहीं देबो त गोलियो मार दिह बुझला कथी अहाँ के गोली हम केला मारब ने अपन जमीन कहै छी दियला जमीन केकरो सुप्पत कहै छी दियला बुझली ने केकरो कर्जा नहीं धरने छी हम दुनू प्राणी चौथिन कर के एक नंबर साफे बुद्धि विचार नहीं है ओहि टाइम में कहबो करे हाँ कहबे कमाए लए खटाए लए भुला के लेकिन अखनी से मन नहीं है जहिया से अगर भैया एलै या तहिया से कान में कुछो न कुछो पढ़ के सुना देने है तब एना करे घरी जाइ छलियो हमरा घरे हाँ कैला काम छलै तै लागि काम कोन काम आइ हो मुदा लड़े लागि कथी सब करऽ पड़ी है कथी सब करऽ पड़े है एना ककरा पर दै छी मुदा केकरा पर देबै एगो है नहि बेईमानमा हमर तेकरा पर डिबका पर देबही मुदा रौ हाँ तऽ नमरी नहि करी तऽ ओकरा पर नहि दी मुदा ए मुदा देबही हाँ तऽ जेबी में क्या लाख हौ है मुद्दा लड़ी ताहिमे लाख वाला कोन बात यौ रे सार बेल बुद्धि मुद्दा लड़े में तऽ कतना लाख खाक भऽ जाए आ तू कहै छी लाख के कोन बात है आइ हो अपना नाम पर जमीन लाबे के लागी 1 लाख रुपया खर्च भ जेतै। एक लाख नहीं रे सार, कतना लाख जेतो था नहीं चलतू। है केना के भ जेतै ता? मान के चल। हाँ। तो अपना नाम पर कर ले, एकरा पर मुद्दा देबी। हाँ तो से तो देबै। आ वो ओने से कहतू नहीं कह देबे तब खर्च होतो कि नहीं होतो आय? है तऽ बड से बड खर्च होती तऽ 2-3 हजार। रे सर, 2-3 हजार तो अथी लिखाइए पढ़ाई में चल जेतो आ वकील जागो बोली बोलतो ना त्यागो पाई चाहिए, बुझलिए? अच्छा, 1 लाख रुपया लगती ना, कोनो भारी बात नहीं। 1 लाख रुपया तू हमरा दा आ जमीन हमरा नाम पर चलतो नहीं तो ओकरा बेच के मारब सार, एक के साथे एक तो नुनेट के गिरबा, बुझला? तो दा न, जमीन बेचबो तो तोरा हम दऽ देबो नहीं, थोड़ी ना कहै ऐसा छियौ कि हम बेईमानी करबो चुप, वही ओकरे लग। चुप, ऐसे बेसी नहीं बाज। हमर 20,000 रुपया लेने छै से दऽ दे, हम आब तोरे लग फंसब। हौ, हमरा पर न हो तोरा विश्वास? दा न, तोरा हम दऽ देबो। रे सार, विश्वास केना करियो? तोर भाई कमा के धेने हो, ई जते लागतै तते लगेतै आ तोरा 1 लाख में कहूँ नहीं फरियलो तब कमो खटोते के बाद जे कर कह तू करिहे। ए, तू सब तो कोनो बात के भरियाइए दी छो तऽ। ए, भरियाए वाला बात है तो नहीं भरियाबियो, पहिने कमा खटा लेते के बाद जे कर कहो तू करिहे। कमा खटा के? हाँ। अच्छा, ठीक है, नहीं कोनो बात। हाँ, कमा खटा ले बड़ बौआ, जब हिते जेबी थाना तब हिते लागतो खाना, बुझलिए? तोरे घूस दऽ देबो कनी मनी तऽ नाम पकड़ा देबा तऽ नहीं होतै? बक्सा, हमरा घूस देला से की होतो? भाई मानतो तब न कोनो बात हेतौ। तू कनी मनबहो न, तोहर बात उ बेसी करैत रही। रे सार, हम ओहि चक्कर में नहीं फंसब। हमरा पुतोह बेटा पुतोह से गैस सुनऽ के नहीं है। तऽ कहै छौ ढौआ दिया लागी तऽ ढौआ नहि दै छै आ कहै छौ कनी दलालियो करेला तऽ ओहो नहि करै छै। सार, हम नहीं करबै एहन काम। कनी कोशिश करो ने, कनिको कनिको। अच्छा, ठीक है, तऽ कोनो बात हमरा भेटै ना, हम प्रस्ताव राखबै एक बेर। कनी सिलियाइए के जब भी दारू तारू रहतो पीने नहीं हाँ। तभी में ओकर मूड बढ़िया रही तो कहूँ कह देतो कि कह देबी नाम पर तऽ। अच्छा, ठीक है, हम प्रयास करबै। और कोनो बात? नहीं, जा, हम ई एहि दुआरे जाइ छलियै तोरा ओहि। हाँ, जो जो जो। जाइ छी ताले घरे तऽ। तऽ जो ने तऽ। आइ रे बा, कहलकै तऽ प्रस्ताव रखबै, कऽ देलकै तैयो ठीक, नहि कऽ देलकै तैयो ठीक। कऽ देतै तऽ कनि मनि हमरो कमाइ भऽ जायत। जाइ दे। गई दैया के दैया, अतऽ से ओतऽ तक रोड ओनाहिते देखाई है आ तैने अभी तक नहीं ले करही बा नहीं तन बुझाय भैया जरे गेले पूछला नहीं, मिलान करले मिलान। आ एते तो करही बा के हम देखैबे। अभी तक नहीं एले, कभी एते नहीं एते क्या ना। एकर भैया मोटका पेट फुल्ला मछकरा घूमे वाला है, जाए तक एकरा मुद्दा नहीं देते नहीं ताले तक नहीं घूमते ई। हम छोड़बा नहीं छी, हमरो नाम है ललकी ललकी, हम तकरा नहीं छोड़बै। कथी भेलौ? आँय, कभी एले बहिन गाय? अभी एलौ, बजै छलै। तो बजबो नहीं करैत रही अइले त ऐसे अइलियै ने। कहलु, केना छै? आँय, ठीक छियै, तो केना छै? हमहूँ ठीके छी। आ भैया से नहीं रह? कथी कहियो भौजी चलि एलै भैया नहीं आयल है अभी तक ला। भैया नहीं रह गया हाँ वो तो ही सटि गेलै बुझाइयो। बुझाय ओकरो कते लोलसा लगे ससुराल में रहेला किया ना सायर सुन के पहिने होतो जरा जिसको होतो तो कत सही तो भैया बहुत चलि एलै आ वो तो ही रहि गेलै। तैके भौजी के नहीं कबावेला है बहिन भौजी के देखला हमरा बहुते दिन भ गेले भौजी के नहीं कब दीदी बोलबेल को भेंट करेला। आगे एतऽ केना अयतौ भौजी तोरा ला कि तू जइबे? हां की से बात त ठीक है कि भौजी के नहीं थी आ एक अथी ओनी सटि गेल छलै भैया जोरे सटि गेल छलै अथी कहलक भैया तो कहलक के से जो मुद्दा लड़ जो करो कैसे कर ग। तब मुद्दा लड़बे कोन बात है चलो मुद्दा लड़ेला निवेदन दिएला। तो मुद्दा फ्रीए में थोड़ी लड़ाई है। तो कथी में लड़ाई है? 1.5 लाख रुपया खर्च हुई। 1.5 लाख? तो कथी है? के कहलक अहाँ के? सोपारी लाल काका कहलक ये सोपारी लाल काका ने कहने त 1.5 रुपया थो तो बुझलिए। डेढ़ भी नहीं है वही समय वो सब गेल आयल है ताहि दुआरे ओकरा से हम गेले न पूछा। ये तो पैसे लगते नहीं तै में कोन बात है। आ भौजी चले ले भैया नहीं ले भौजी आए है त चलो ना भौजी से मांग ले पैसा। तो उतने से नहीं होए वाला एम्हर से बेसी ढुआ देती तो उम्हरो से बेसी ढुआ चाहिए एम्हर से जते फूकती तते उम्हरो से चाहिए तब मुद्दा जीती है। तो कतबो पैसा लगते त की भ गेले चलू ना भौजी चलि आयल तक जाइ छी घरे भेटो घाट भ जेतै आ पैसो के साला विचार करबै भैया से हैं। हां तब होई त चलू चलू त तैन से जबे घरे नहीं जाए तो घरे चलू ना चलू। सार चिकन मुहा कहलकै या मुद्दा करब सार कथी हम करू से सार मुद्दे नहीं करते कि वैसे पहले ते दांत खिसोटि देते कथी करू। गणेश भैया। हाँ दीपका सुन न कनी एकटा सलाह करके है हो तोरा जरे। कथी है? आब तऽ तू सब तऽ बुझबे करै छह सोपारी लाल काका तऽ नहिए बुझे वएह कनी बात बुझे छै। हमर भाई तऽ हमर भाई नहिए रहि गेल है। हाँ ओ सार तऽ हमरा हाथसँ निकलि गेलै। आब चाहे है कि जे ओकर फाँटके जगह जमीन है ने से नामसारी कऽ दे। हमरा कहै छलै बोलू मुद्दा देबऽ बोलू नहि कऽ देब हम ओना सलाहमे। तोरा हम कथी कहियौ हम कुछो कहै छी तऽ तोरा बुझाय हम दुश्मनिए तोरासँ करै छी। तो गाँव समाजमे रहै छी हम नहि बुझबै केकरा कथी समस्या है। तो कोनो भी समस्या पड़ले तो हमहूँ तो ओकरा चाले हले करऽ के ने। तू सब गलत सोचि लेलही। हो भैया पहिलका बात छोड़ के हमहूँ भरमे में रही कि भाई है कोनो विधि हम साथ देबै तऽ हमर बात मानत लेकिन सार ओ तेहन में से नहीं है बुझलह। आब कहाँ हमरा कथी करऽ पड़तै सार के जेना जेना कहिए तेना तेना नाच। ए से वाला बात है। एना कर न। कथी कह न? कर्जा वाला बात तो तू उठाइए लेने छै। हाँ पंचायती में तो हम कहलिए कर्जा वाला बात। हाँ तो देख बड़ बढ़िया बात तू 10 लाख वाला कागज बना ले। 10 लाख वाला कर्जा वाला कागज? हाँ हाँ से हम कर्जा लेने छी से कही का? हाँ तो आप कर्जा ल लेने छै देखेबी तब ने उ बुझते कि हाँ वास्तव में कर्जा है। नहीं हो तो कर्जे नहीं है तो केना के 10 लाख वाला कर्जा बना ली के बना देते से कह। एमे कोन भारी बात है हम बन जाइ छी धनी आ तू बन जो ऋणी आ देवान जी के 4-5 हजार रुपया दऽ कऽ मिला लेबे कागज बनि जेतै। ए एहिके मतलब तू झूठे के धनिक बनबह हम झूठे के कर्जदार बनबे आ कागज खाली साँचो के रहते सएह बात ने? हाँ वएह बात कहै छियौ 10 लाख के जे कागज बनते आ फाँट करबै तऽ नहियो नहियो ओकरा 3 लाख पड़बे करते। हाँ हाँ 3 भाई में 3 लाख 10 लाख के भइए जेतै भइए जेतै। 3 लाख कुछ पड़े जेतै ने। इएह दाव खेलऽ पड़तै तब सार कतऽ लौतै कतऽ से लौतै ओते पाइ आ नहि मुद्दा करतै ने। तब छिड़िएबो न करतौ आ ओकर गुमानो टूटि जेतै। हाँ आ जगह जमीन नाम पर करऽ वाला बात बिसरिए जेतै। एना कर ने भैया तू देवान जी के ओरिया के राख मिलनसार देवान जी के आ हम काल्हि अपन नगीरता लऽ के तोरा भेटै छियै। आँय हेतै हेतै। अच्छा तू हमरा फोन कऽ दिअ हम काल्हि चलि अयबै। आँय हाँ हेतै हेतै। हँ एकटा बात आरो कन्फ्यूजन भऽ गेल। कथी? ई हलहा कर्जा के भिन वाला कर्जा में मिन्हा करते 2 गोरा 4 गोरा में देखेबी तऽ हलहा बनही नहि देबै। हलहा केला बनेबै 5 साल पुराना बना देबै ने। ए हाँ देवान जी के 5 के सटा में 10 दिए पड़ते दऽ देबै। जे ले पहिल के डेट में पहिल से के। बना देबै। हाँ। हाँ ठीक है हेतै हेतै। ये जल्दी चला मारू ना। दूर भाई लात मार त कनी तू ए मारू ना धिया पुता बात कर। तोरो देखी छियो बड़ी टिरी फिरी करै छै। टिरी फिरी कर बियाह करबा त करा न त लाबा हम अखुन ते सेनुरा मारक छुंगा के लोला फोड़ देब जैसे बरिस। चल चल मजाक एकर चाल नहीं निमन हु के भेना जिसका दो तनी। कुछो होय त बियाहे बचल जीजा हो नहीं तो जिसका नहीं कर ना हम जिसकभी तऽ कहूँ बढ़िया लगतै, ओकरा घर वाला जिसकती तब बढ़िया लगतै। औ त नहीं। सी अच्छी। आ चाहे दोसर छड़ा जिसकती तऽ बढ़िया लगतै। देखी फेर केना बजे हमरा बड़ पिट लड़ैत रहे ना बजे हूँ त। फिर दुख नहीं जल्दी मारो ताला, चलो ना जल्दी। ऊ ना त तेरी के कते दिया पुता जखन तलो न मरे एकरा उधार ताला मार दे छ। चल। जोरी। क्या ये घर कहाँ ताला मारली? चलो संगे ही घर ओकरो है हमरो एकरा ताला मार दी हम। चलो ये आ ये पूरा पहन के जेबे। त की भऽ गेलै? कते बढ़िया त कपड़ा है। ए पूरा ने कपड़ा पहन के जेते आए। ए हे भगवान, एहन कपड़ा देखती पहने तब ने गोर लगाई मिटाई बिटाई कनी कस के देता है। ए से बात कतऽ जेनाइ हो हे ये भुला? हे भगवान, वो कोनी छला हो एकरे करी के बिलाई के हमरा मुंह देखे लागी जतरा पर तू मुंह देखा देला है। तऽ अंगना अंगना में रहबै तऽ नहि देखाय। कनी देर ला अहाँ उमरे रह जीती, हम सब चल जीती तब अहाँ बाहर आईती। हमरा रास्ता में की होइत नहीं होइत आप कुछो नहि होय। ए कोनी बा जाइ छियै कतऽ आइ? कतऽ जाइ छी? जाइ छी ने कहुआ तब आइ। नाम नहि होइए कहल। नहीं ना जाइ, हाँ जाइ छी ससुराल, कोनो बात है जाइब। ओ हो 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 हो। ससुराल जाइ छियै? हाँ। ओहो आब दिन होय कि नहीं होय जाय के तऽ ओहिने चलि देलियै। कैला दिन का जा देखला साई आके डर समझाओ दिन देखे ए चलो। आबे कहल सब भऽ भऽ गेल ना। ए ए बड़का कोई नहीं होय ना। कनी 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 ताला ताला बे कहल नहीं ताला समझावे वाला याब ना। चला ना तोरा झगड़ा करे मन के राजा छी, मन के राजा। ए मन के राजा छियै। हाँ। तो कथी चलेगा अब कोई नहीं रोक टोक कोई नहीं। ठीक है भाई। झगड़ा नहीं करू ना। दिन दशा लागि गेल है दिन दशा। देखै छी झाड़ू, एक के झाड़ू में हम चार गो गुलौरी उगा देब। हमरा कहले झाड़ू मारब, झाड़ू तुम्हारा वहाँ के देखी ओहि टाइम में कहे दिन देखा के तकर बाद जैते आइ एते दिन के बाद एल होते कहूँ एकर भैया भौजी तऽ कम से कम ऐतिए ने फेरो बिदागरी करबे के लागी तऽ नहीं अपने हुल हुलायल जाय है तब मर्दाबा एकरा सब पर पिता है कोनो सुआद जो कथी अरे क्या के मन जे छलै से हमरा पूछ के जाओ से मन छल ओकर। ए तेना हमर गार्जियन हवा त एकरा से हम पूछ के जाऊ कहुआ सार तहिए तोरा से हमरा नाता टूट गेलो। हाँ तो कथी? घर में जब ताला मारलक साई तहिए। चलो चलो चलो। यार के माथा हमर खराब कर दे कोई के दूसरे हवा त। सार ओहि दिन से नुकायल फिरे ढकना सार आब जे भेटलै कहूँ तऽ जानि बुझि कऽ मारि करबै सार धरे आ ओहि दिनके बदला चुकेबै। सार के ढकना के दिमाग के नहीं ढक के लिए तऽ हमरो नाम दीपक नहीं। सार नुकायल है नुकायल है। का चढ़ाओ। हाँ कथी भेला? तोरा से एगो काज छल ग बातचीत करऽ के। कोन काज? केहन काज कह न तब ने बुझबै। कहलियो रौ तोर भाई आयल छल हमरा लग बुझलियै। तऽ भाई आयल छल तऽ कथी कहै छा कह न। रे बौआ ई जे बात कहल के से बात छोड़, हमर विचार तो सुन। कह तो अपन तोहर विचार की छ से सुनाबा हमरा। हमर विचार इएह है इहो विवाह शादी कऽ लेलकै ने। एकदम बढ़िया बात, हमहूँ देखने छी से बात। तऽ बुझनी मतलब इहो बुझऽ लागलै। ए बुझऽ वाला भऽ गेलै। हाँ बुझऽ वाला भऽ गेलै तऽ सब बात बुझिते छी तू। हाँ तो जे जगह जमीन है ओकरा नाम पर कऽ दही ओकर फाट। खाली वएह चीज के लऽ के विवाद होय घर में ताहि दुआरे कहै छियौ। विवाद होय ताहि दुआरे कहै छी। हाँ की घूस मिलल था मार दे। हाँ नहीं नहीं बौआ घूस के दलाली के कोनो बात नहीं है। हो जब कोनो बात नहीं है तो तोरा हम एना कऽ के समझा के कहने रहिय हो ओकर जेठान जे है से जगह जमीन बेचबा के अइले से ओकरा निकालबाबऽ चाहे। हम कहै छी मारियो कऽ के रहत तऽ भाय लग में रहत। जब सारा कहानी तोरा कहि देने छियै आ तब जे तू कहै छह नाम पर कऽ दै लए, एहिके मतलब तोरा एहिमे तू दलाली करि रहल छह, घूस खाइ छह एहिमे। हम कोनो घूस नहि खाइ छियै, नहि कोनो दलाली करै छियै, बुझली? कोइ मुद्दा मकदमा करबै ताहि दुआरे हम कहै हाँ तऽ छियौ। मुद्दा मकदमा से हम डराइ वाला लोग छियै, आँय? हम नहि जानै छियै मुद्दा मकदमा केना रे। उ जेतै हमरा पर मुद्दा दे नमसारी करऽ के हाँ। तऽ हम दऽ देबै कि जरमे के कर्जा नहि सधौने अयतै के। कागज ठू कागज फँसि जेबै। ए फँसि जाइ छै। हम तोरा कथी बुझाइ छै काँच लड़ू खाय वाला लोग कागतो है हमरा लग। सार पंचायत में तो निकालिए नहीं सार, हरदम तो बल गेंगी करैत रहै बल छै। गेंगी नहि, पंचायत में हमरा एतने जनबऽ के रहै हाँ। कि हमर भाई हमरा मारैत रहै तऽ नहि गेलै हाँ। तऽ चारिटा लोग तऽ जानि लेलकै ने, तऽ काल्हि के दिन में हमहूँ नहि जेबै तऽ नहि कोइ कुछो कहतै। आ पंचायते में सब दाव एके बेर खेल देबै तऽ होतै? आब निकालबै कागज, आब देखिय तू आ की कऽ ले हमरा, केना लऽ ले नमसारी करा अभी ले। तो उठा लिहे आ पंचायत में देखा तो पंच स्वीकार लेतो की ए, स्वीकार लेतो। ए, पंच के कोन वैल्यू छै कानून के अगाड़ी में? बक, कानून के अगाड़ी में पंच के कोन वैल्यू है? कतौ जेबे तऽ यहाँ 10 भाई फरियतो, से बात बुझि जइहे, कतौ चलि जो। ए, एहिके मतलब तू सब जब नमसारी करबै ला उ मुद्दा देतै तऽ तू सब जब गवाही दै ला, से होय के चाहिए? नहीं नहीं, गवाही दे के बात नहीं बुआ। दिहा तू गवाही, तोरा बुते कुछ नहीं होय वाला ले छौ। जो जब अते बूटर बैठे देखी केना नमसारी होय, करा के हमहूँ देखा देबो।